रक्षाबंधन में कहे हम भाई ओतऽ जाइ छी ओहे भाई आरके राखी बान्हि के आ चलि आयब। इएह बात कहले कि हमरा घर के रूल है कि औरत नहीं जाए। की की मना कर छी देखी, बैग छोड़, बैग छोड़ से कह दे। बैग छोड़, तोरा कहले ना नहीं जाए के है। हैं? मतलब हमर कोई वैल्यू नहीं है। राखी बांधल आई हमरा मना करत तो हम मना भ जाऊ तोरा। तो हम कहाँ कहो कि राखी बांधेला नहीं जो, लेकिन कही भाई के हिये आ आ हियाँ बांधि दे चल जेते। ए मैं हमरा कहलक चलि आ, 2-3 दिन घूमियो लिए। ए। आ की कहै छै राखियो बांध लिए भाई के। चलि। हाँ तो ई कहियो कि शौक है माय से भेंट करे के है ये? पिछलो महीना तो गेल रहिए। गेल रहिए ना? ए तऽ रक्षाबंधन में पिछला महीना नहि ने गेल छलियै या, रक्षाबंधन में जा रहल छी। नहीं माय के बात कहलिए कि माय से मिले जेबे, तो माय से तो मिल गेलिए पिछला महीना। आ रहल बात राखी बांधे के, तो कहियो फोन कऽ के कि अरे हियाँ आ, हियाँ बांधि दै हमरा छियौ। भाई के काज छै, नहि आ सकै छी, हम जायब। हाँ अहाँ जाउ। हाँ। पिछला बेर गेल रहियै तऽ की भेल छल? की भेल? की भेल छल? रुपैयो खर्चा कऽ के गेलियै। हाँ। कथी देलक? है, देवी के लेल जाइ छी लोग राखी बान्है ला कि भाई के औरदा अरे बढ़ाबै ला जाइ छी लोग? हैं? हियाँ हियाँ बान्हबै तऽ औरदा नहि बढ़तै? हम ओतै जायब, हमरा ओतै जाके बान्है के मन अइ। हाँ तऽ गुरमतिया तोहर लिखले हो, बुझली? लिखले हो, छोड़ ला ले। फेर कहि दै छी बैग दी, बैग दे दिए, बैग दे दिए से कहि दै छी। लोग 1-2 दिन ला जाए है तऽ एते बड़का बैग नहि लऽ जाए है, बुझली? नहि लऽ जाए। हम तऽ बुझै छियै कि तू प्लाने बनेने छै 1-1.5 महीना रहै तऽ 2 दिन 4 दिन रहबे नहि करबै, या कहै छी जे मुँह लगेबही तू? हैं? मुँह लगेबे? मुँह लगेबे? मुँह लगेबही तू? मुँह लगेबही तू? मुँह लगेबही? तो के बेच मारबे तऽ हम नहि जब रक्षाबंधन में हाँ। नहि रह जेबे करबै। तब मारि राइते खाइत रहबै, बुझली? राइते खाइत रहबै मारि, मतलब सएह के कोई वैल्यूए नहीं, जब मन होता तब बेग आ बहू के उठेता। कोनो वैल्यूए नहीं, कोई सएह के सब कहना मानिए, बहू बहू ना के कोनो सएह के हमेशा बात करे, बुझली कि नहीं? तोरा जकाँ नहीं है कि सीधे चल देली, मना करत रहबा, करत रहबा, आ बेग लगे बुलडर निकल जेता घर से। करो कतऽ जाइ छी, कुकरम करऽ जाइ छी कि नैहरा जाइ छी भाई के राखी बान्है लए? ये तऽ हम कहाँ कछु नहीं जाइ छै, लेकिन हम कछु नहीं जो। हम जायब, मेरा हम कौन जायब, कही? हम जायब, हम जायब भाई के आ राखी घर पर रहते के राखी बंधन जे है तऽ हमहूँ जेबै दीदी ओतऽ कि नहि जेबै? हैं? तऽ घर में ताला नहीं लाग सकै छै, आप केकरा घर में ताला चोरी नहीं। होइ छै? चुपचाप घर में बैठ। हम नहीं, जो। हम नहीं घर में रहबो, हम जायब। ले। बाप रे बाप रे बाप रे बाप रे बाप रे बाप। जो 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 ना करी, आप जाके देखा ना करी। जिद थे धैने छल बच्चा जकाँ कि जायब तऽ जायब। मारबै तऽ मार कहबो, लेकिन जायब। हाँ हाँ तऽ मारते मारते मारि देबो, गोर हाथ तोड़ि देबो अपने, तो सार सब यथी जानही। तऽ सुतले सुतले राखी बान्हि दिहे, फोन कऽ देबै, बहिन सीढ़ी पर से गिर गेला, गोर टूटि गेला। ओ, तोरे कहने। हाँ। तोरे कहने हम जायब, हम कहि देने छी कि भैया एहि बेर हम अबो राखी बान्है ला, तू नहीं है, हम मना कर देने छी, हम जायब। की गे थेथर भए जाइ छै गे थेथर, मतलब हम जे कहै छियै हमर बातके कोई वैल्यू नहि। कहै छियौ फोन कर भाईके कि हिये आब, हिये बान्हि देब ना। आ चलि जइहे। हमर भाई यहाँ नहीं अबी, हम मना कऽ देलियै कि एहि बेर हमही अबै छी। आब देखियौ हम फोन करबै, हम फोन करबै, कहियो बहिन के मिर्गी उठि गेला हँ, बुझल हँ? मियादी बोखार भऽ गेला हँ। मियाँ जेबे करबै, हैं? जेबे करबै। छोड़ ले, छोड़ ले। खाली आते लेकिन जॉब केना तू चलि जाइ छी से? जॉब। कनी जाके देखा, कनी जाके देखा तू। जायब नहि तऽ की? जायब नहि तऽ की? भाई के राखी बान्है लए नहि चाहिए, ई अपना बहिन से जते राखी बान्ह। हाँ तऽ हमरा घर के रूले नियम है कि भाई जा सके है लेकिन बहू नहीं जा सके। एहिमे कोनो- हम बहिनो तऽ जेबै लेकिन तू नहीं जा सकै छी, बुझली कि नहि? पिछला बेर आयल छलै सब भाई कि नहि? आयल छलौ कि नहि भाई तोहर? अब के बन्हावला चाहे बहिन जाऊ बन्हाला की फरक पड़ै छै? किछो नहि पड़ै। नहि फरक पड़े है। तोरा फरक पड़ै छै तऽ तू अपन मोन, हमरा जेना मोन होतै ने चाहे भाई। तू हमरा घर के नहि आदमी? न। नहि? न। तऽ जो चल जो, लेकिन आज बुझी मांग धोआइए गेलो तोहर, चल जो, कहियो नहि आइया। तोरे कहने। कहियो नहि। तोरे कहने मांग धो ले जायब ने। कहिए के बाप बाप भाई के कि दोसर बियाह कर दो, मर्दवा मरि गेलै, जो जो आब जो। हम ले, चलै, ले, ले चलै। ले ले जो जो। जाइ छियै, काल राखी बनबै आ चलि अबै परसू, लेकिन जब की कहियो अखन हम, जो ले कनी जाके देख ले, ले जेबे कर। ले ले तो जेबे कर। कनी निकल। जेबै। निकल ना। जायब ने तऽ की? तो जो ना कनी। जायब ने तऽ की? जायब नहि तऽ की? जा, नहि जा, जायब। इधर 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 जा। अच्छा। तोरे कहली रह चुपचाप, हम तऽ अभी जाइ छियौ। हाँ। आ एबो आ देखलियौ कि हियाँ नहि छी, ए। पिठिया ठोक एबो। देखिए ही। आ मारते मारते फेर आनबो। देखिए ही कि देखबी? तोरा मारबे तऽ तोरा छोड़ दे। कनि मार, मार ने तऽ, मार ने गे। तऽ आब मार के देख ने तू, देख ने। मारबो की कऽ लेबही? देख की कऽ लेबही? हम तऽ जेबे करबै, चाहे जे हो, हम जायब। ला, बेग ला। नहि बेग हाथमे रहतौ, नहि तू जो। हम जायब, हम ला, जायब। बेग कहि रहल छी, हम मसा कह रहल छी। कहै छियौ ने, छोड़, छोड़ बेग। हम जायब, हम तऽ नैहरा जेबे करबै राखी बन्धन लए। नहि जायब, केना जायब? की उपाय लगैयौ? फंसरी लगा के मारि दियौ कि गोर हाथ बान्हि के पिटियौ? कोन एहन हम बड़का जुलुम कऽ लेलियै ये आँय? कुकरम कर कर कुछ नियमो कानून होय है कि नहीं गे? हमरा घर के रूल तोड़े के अथी नहीं कर। ई कोनो नियम कानून नहीं होइ छै। ला, देख। ई कोनो रूल देख छोड़, व्यवस्था नहीं होइ देख छै। छोड़। सकै नहि छी हमरा, हम बेग नहि छोड़, हम जायब। बाप रे। जायब, भाई के राखी बन के चलि आयब। उड़ाड़ दियौ, उड़ाड़। उड़ाड़ दियौ। बड़ जुबान चले लगलो हन, बड़ जुबान तोहर चले लगलो। मारबे तऽ मार खबू, लेकिन जबो राखी बान्है लए तऽ जेबे करबो। पिटाई लगबे करतो। हाँ, देखी। लगबे करतो पिटाई। देखी रे। जेबो जेबो रक्षाबंधन है तऽ हम कहाँ के छै नहीं गे, हम कहाँ के छै नहीं। बोला बाप भाई के फैसले कऽ लै छियै। ए ई बहु हम नहि रखले चाहै छी। कोनो बात छै जे फैसला कथी के हल्ला एकरा एहिठाम भऽ रहल छै? ऐं? हाँ, हम जाए। कनि जा के जा के मुँह में हुरट के साथ में मारिए दो, मारिए ए, दो। ए, ए, मारिए दो। की बात छै रे? की बात रहते काका, भोरे भोर देखक बेगर बेग में सामान और सैत के चल देलकी, पूछा छी कुछ नहीं। अरे हे, तोरा सब ओहिठाम जे छै ई गुहा गिंजन सब दिन होइते रहै छौ। गुहा के सब दिन के लिए आँय? रक्षाबंधन में कहे हम भाई ओतऽ जाइ छी, ओहे भाई आरके राखी बान्हि के आ चलि आयब। इएह बात कहले कि हमरा घर के रूल है कि औरत नहीं जाए, भाई जेना हो तो भाई के बुला ले, हिये बान्हि दी। पूरा खराब कहलिए। रे, बूढ़ पुरान हम सब आँय रूल हम सब बनेलिए सब दिनसँ, से तऽ हमरा घरमे ई सब चलबे नहि केलै। तऽ तोरा घरमे नहि चलल, हमरा घरके रूल नियम खराब करैके आ कोशिश नहि कर। सुन, आ जब जेबे करतै तब की हेतै? आँय? उहे ने। की होतै? जेबे आइ करतै। जेतै तऽ फेर कहतै काल्हिो जायब, हर बेर कहतै जायब, कथी है? ए तोहर दिमाग खराब भऽ गेलौ या, बुझली ना? रख, रख, ना। ए, दिमाग नहि बचे, रख दिमाग। सुन ना, सुन ना, तोहर दिमाग खराब भऽ गेल छौ, अपन दिमाग के पहिने इलाज करा, बुझली ना? कतऽ से ए, लगा, सुन, कतऽ से सुन। लगा कि हम पागल छियै? तो तऽ पूरा पागल बुझाइ छै। हम पागल छी? रे, एकटा रास्ता पर तोहर घर छौ, अखन हम पोखरि दिस गेल छलहुँ, ओम्हर से घुमलहुँ, देखलियौ हल्ला होइ तऽ चलि एलियौ, बुझली ना? चल जा घर। हाँ, चलि। चला कि नहीं? हमरा घर में कुछ हो ऐसे तोरा कोनो माने मतलब रखे के जरूरी सुन, नहीं। सुन, ऐसा परिवार में फिरेक्शन पैदा है, बुझली ना? अलगाव भऽ जेतौ। अगर जाय लए चाहते छै, साल भर के पर्व छै, भाई बहिन के पवित्र रिश्ता के पर्व छै, जेबे करतै तऽ की हेतै? आब पहिले जमाना वाला अथी नहि देने जे बाप दादा ई कहै छलैया तऽ ओही पर हम अड़ल छी। सेहो नहि ने है। पिछला महीना गेल रहे कि जाइ छी आया माय से भेंट कऽ के आबि गेल, 15 दिन पर एलै, 15 दिन पर। नहि, ई गलत बात छै। उ तऽ तबियत खराब भऽ गेलै माय के तै ओ तबियत के तबियत तबियत नहि। देखो, तोरा घर- एहिमे तोरा लग है कि एक दिन के सामान होतै? अरे किछु किछु नेने हेतै। ना, दौरी पारने रहियै से धऽ लेलियै। जा दही, आ एना करै छै ने तो मारबी आ गाममे सौंसे हल्ला भऽ जेतौ, बुझलियै? तोरे थू थू हेतौ। रे बौआ, तुम्हारा आइ काल्हि मौगीके बड़ा मुश्किलसँ राखऽ पड़ै छै, बुझलिही ने? ताहि लऽ कऽ बात मानि जो, ई बड़का कलह भऽ जेतौ परिवारमे, सब तोरे दोष देतौ। जा दही, साल भरके पर्व छै, जा कनिया जा। जो तू ही जीत जा। कक्का समझल को तें जाहू दै छियौ। जा। एक दू दिन लेकिन में हे, आबि जइहे। एक दू दिन में चलि अइहा, बुझल ना? आ केना आशीर्वाद या पानि छुआ हाथो नहि धोने छी। अच्छा जा।